बलांगीर विपुल परिमाण कफ सिरप जबत 10,000 ऊर्ध्व कफ सिरप जबत करिछि तुरेकेला पुलिस। घटना दुई जन को गिरफ करिबारे सफल होइछि पुलिस। एक ट्रक जोगे कफ सिरप चोरा चालान करा जाउथिला, तेबे केउ स्थान को एते मात्रा रे कफ सिरप चालान हेउतिला से नै कोनोसी सूचना मिलि पार नै। बलांगीर विपुल परिमाण कफ सिरप जबत होइछि 10,000 ऊर्ध्व कफ सिरप जबत करिछि तुरेकेला पुलिस एवं घटना दुई जन को मध्य गिरफ करिछि पुलिस। एक ट्रक जोगे कफ सिरप चोरा चालान करा जाउथिला, तेबे केउ स्थान को एते मात्रा रे कफ सिरप चालान हेउतिला से संपर्क सूचना मिली नाही, किन अधिक तदंत वर्तमान समय जारी रखिछि पुलिस।